हमरा सब लगातार आर के कॉलेज पर बनल छी, जतऽ मतगणना भऽ रहल छै आओर तमाम तरहक जे मिथिला मैथिलीसँ जुड़ल, जे मैथिलीके कमसँ कम जीवैवला जे उम्मीदवार सब छथि, जे विजेता लोक सब छथि, तिनका सबसँ हमरा सब बातचीत कऽ रहल छी। एहि श्रृंखलामे जे छै से एकटा आओर नमहर नाम हमरा सङ्गे छथि। सतघारा पंचायतसँ जे छै से 814 वार्डमे पंचायत समितिके रूपमे निर्वाचित भेला है। कए बेर जे छै से राजनगरसँ प्रमुख रहि चुकल छथि। हमरा लगैए जे राजनगर प्रखण्डके वा मधुबनी जिलाके एहि व्यक्तिसँ बेसी जे छै से बहुत कम गोटा चिन्हैत हेतथि। एक एक जगहपर, एक एक वार्डमे जाहि तरहे जे जे माइन्यूटली जे छै से जे चीजके ई जनैत छथिन, तकरा बहुत कम गोटा जनैत छै। आओर नाम रिवील करैसँ पहिले जे छै से एकटा चीज आओर कहि दी जे एहिबेर जे मिथिला मिररके राजनगरके सर्वे छलै ओ 99% सही भेलैए। तकरा सर्टिफाइ करैवला अगर केओ गोटा छथि हमर सर्वेके, तऽ ओ गोपाल धीरासरिया छथि। गोपाल बाबू, बहुत बहुत स्वागत है अहाँके मिथिला मिरर। धन्यवाद। जो अगर अहाँके चैनलके हम सबसँ पहिले धन्यवाद दै छी आओर हम अपना जीतके बधाई अपना जनताके, 814के जे जनता अइ तकरा हम दै छी आओर साथ साथ हम प्रखण्डके जे निवासी छथि तिनको सबके हम धन्यवाद दै छियनि, जेकि हमरा अगला विगत चुनावमे हम लूज केलहुँ आओर ओहिके बाद जे हइ से हम पुनः वएह क्षेत्रसँ अपने गिरी पंचायतसँ हम लड़लहुँ आओर जनताके आशीर्वाद हमरा मिलल आओर हम जनताके वादा करै छियै, विश्वास दियाबै छियै जेकि हम ओकर जे हमरासँ उम्मीद छै ओहिपर हम खरा उतरब, कियाकि हम अपन कार्य क्षमताके सदुपयोग जनताके लेल करब। चूँकि जँ गोपाल धीरासरिया जितला है तऽ हुनका हमसब पंचायत समितिके रूपमे नहि, प्रमुखके रूपमे जनैत छियनि, जनैत एलियनि हेँ। लेकिन चूँकि जे ओ पद छै, मुख्य पद छै, ओ आरक्षणमे छै, तऽ ओ प्रमुखवला पद से छै जाहिपर अहाँके हमसब देख रहल छी। ई अन्दरके बात छै, अहाँ सब अपन जोड़ घटाउ जहन चुनाव हेतै तखन। लेकिन ओहिसँ पूर्व एकटा कंसेंट, एकटा वादा जे छै से हमरा चाही जे अहाँ एक बेर नहि, अहाँ दू बेर मैथिलीमे शपथ ग्रहण करब, से हमसब उम्मीद रखैत छी अहाँसँ। हम अहाँके विश्वास दियाबै छी कि मैथिली हमर मातृभाषा अइ, कियाकि हमर पूर्वज राजस्थानी मूलके जरूर छथि, लेकिन जब हमर पिताजीके जन्म एतऽ भेल छै आओर हमर तऽ पूरा एतहि जन्म लेने छी, मातृभाषा मिथिलामे छी आओर हमरा आओरके बोलचाल भी मिथिलेमे अइ, मैथिलिए अइ, तऽ ताहि लऽ कऽ मातृभाषामे शपथ लेब, अहाँके हम ई विश्वासके साथ कहै छी। आब कने हमसब अबै छी अपन सर्वे दिस। सर्वे ई जे हमर जे जे सीटपर अनुमान छल जे ई सीट जे छै से अमुक अमुक उम्मीदवार रिटेन करतथि, ई कमसँ कम एक सप्ताह 10 दिन पहिले अपना दुनू भाइके बात भेल छल आओर कमोबेश अहूँ जे छै से वएह हमरा कहने छलहुँ हेँ जे ललित जी ई सीट वापिस हेतै। तऽ ई एतेक जे छै से मतलब गहन अध्ययन जे छै, मानि लिअ हमसब पत्रकारिता करै छी, बहुत माइन्यूटली अपन अपन घर आङ्गन छै तऽ ओकरा देखै छियै, लेकिन एकटा व्यवसायी या फेर एकटा नेता एतेक माइन्यूटली सेहो जानि सकै छै? हमर सम्पर्क जे है अहाँ सभक आशीर्वादसँ सारा प्रखंड क्षेत्रके अन्तर्गत 2 बेर जे हम उप प्रमुख रहलहुँ, तऽ हम अपन कार्यशैलीसँ जे है से प्रखंड क्षेत्रमे हमरा पुते जे भऽ पायल ओ हम केलहुँ आओर कार्यशैलीके बदौलत हमरा लोकमे अपन परिचयके मोहताज नहि छी। लेकिन ओहिके कारण जे है से हमरा सर्वे सब पंचायतक अध्ययन होइत रहए, सब लोकसँ बातचीत होइत छलए कि के कतऽ की पोजिशनमे छै, तऽ ताहिसँ जे है से हम अपन अहाँके अध्ययन बतेलहुँ आओर भगवानके दयासँ ओ अध्ययन सही भेल। ई बधाइके पात्र छी। बधाइके पात्र अहूँ छी आओर ई जीत छै, ई उत्सवके समय छै, ई राजयोग छै, तऽ बहुत बहुत बधाई अहाँके आओर अहाँके जनताके सेहो बहुत बहुत बधाई। धन्यवाद। तऽ ई छलाह है गोपाल धीरासारिया, जे कहबे कयलनि हेँ 2 बेर उप प्रमुख जे छै से रहि चुकल छथि। एक बेर पुनः हमरा सब हिनका वएह रूपमे देख रहल छियनि। आओर एहिसँ पूर्व जे छै एकटा चीज आओर बता दी जे पंचायतमे, खास कऽ मिथिला क्षेत्रमे या बिहारमे पंचायत चुनावमे मीडिया जेतै, ई जँ मिथिला मिरर लोकके सिखा देलकैए तऽ एहि जनप्रतिनिधि सबके हिसाब किताब बीच बीचमे जे छै सेहो हिनका सबसँ लैत रहतनि। आब किछु जे छै से जे पूर्वमे जे विगत मुखिया सब छलाह एहि चुनावमे हारला है, तऽ ओ कहि रहल छथिन जे हमरा मिथिला मिरर हरा देलक है। मिथिला मिरर नहि अहाँके हरेलक है, अहाँके अपन काज, अपन कार्यकुशलता, अपन योग्यता, अपन अहंकार आओर अपन बाबू बनबाक जे प्रवृत्ति छै से हरेलक हँ। हँ, अहाँ मिथिला मिररके कंसीडर कऽ रहल छियै, ई हमरा सभक जीत अइ, ई मैथिली पत्रकारिताके जीत छै। तऽ उम्मीद करै छी एहने एहने गोपाल धीरा सारिया सब या जे आओर जनप्रतिनिधि सब जीतके अयला है ओ अगिला 5 साल तक काज करता, नहि तऽ हिनको मोनमे डर रहतनि जे गब्बर तऽ नहि मिथिला मिरर आबि जायत। तऽ उम्मीद करै छी जे हमरा सब अहिना हिनका सब तक जाइत रहब आओर अहाँ सभक लेल जे छै से हिनका सबके बीचमे आओर अहाँ सभक बीचमे जे छै से समन्वयक रूपमे हमसब काज करैत रहब। फेर कोनो एकटा दोसर प्रतिनिधि संग बातचीत करब, ताधरि अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब। चैनल जँ अपने सब यूट्यूब पर देख रहल छी तऽ बेसीसँ बेसी सब्सक्राइब करी, जँ फेसबुक पर देख रहल छी तऽ ओकरा लाइक आओर शेयर अवश्य कऽ दियै। धन्यवाद। जय मिथिला,